नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। चलवा। हाँ गुरुजी। चलो आज पैसा वसूल करके अबे ओतऽ से छोड़बे नहीं ना, अभी पैसा वसूल कर लेबे यहाँ। हाँ बिल्कुल लेबे के छै आइ, चलू। ई कथी के पोस्टर लगल छोड़े गेट में रही? ई तऽ मीडिया मिथिला वीडियोग्राफी फोटोग्राफी के अथी है। टेंशन पोस्टर नहीं छै। लियो, एक बार तोर बियाह में एते से वीडियोग्राफी फेक कर। हाँ, ओतै चलो, चलो, चलो। हाँ। जल्दी आबो, जल्दी आबो, पैसा लेबे के है। हाँ चलू। चलो चलो, आज जेना भी हाँ, पैसा हाँ। लेबे के छै। लेबे के छै, हाँ। रखलियै कौआ सब इमहर उमहर। हाँ मालकिनी। हाँ। कहियो जे ई काम तऽ बंद छै अखनी। हाँ। आ कनि पाइ के बहुत जरूरी छै। ए माथे पर ठाढ़ छी हमर, एमे ठाढ़ हो ना। ठंडा में हो ना। हाँ, ठंडा। कहियो जे कनि पाइ के बहुत जरूरी छै, घर में हमर धिया पुता के तबियत खराब छै, जेबै कनि डॉक्टर के लेके लेगे तऽ बहुत पैसा के काम छै, दियौ ना कनि पाइ। आज आज काल्हि से जे काम नहि करियै ले से ताहि दुआरे आज काम पे नहि एलियो, घर में बहुत प्रॉब्लम छै, पैसा दियौ हमरा। ए, चलू आगे। काज बियाह वाला पैसा जे बाकी है से। एकरो बियाह लगल जे कल। तो आइए लेबी पैसा। हाँ आइए, हमहूँ लेबै। एकरा काज भऽ गेलै, तोरा कोन एकर काज अगुआ पड़ि वाला आबे है। अगुआ वाला आबे के छै तऽ गेलै? ओ, ओकरा बियाह नहि भेल छी? नहि। अच्छा, ओहो तऽ ठीके छै। सुन ना, पैसा कौड़ी तऽ हम काले हिसाब कऽ के आ छोटकी मौगी के दऽ देलियै। कहलियै कि जे बुढ़बक लाल रहतै तऽ बिहान तऽ छुट्टिए में रहतै, बेचारा के दऽ दियै, एहि बाल बच्चा के तबियत खराब छै, हाट बाजार से सामान लाबऽ के हाँ छै। कते नीक छै सुन अहाँ ना, मौगी, हाँ। 400 रुपैआ बेसी कऽ के दऽ देलियै ओ। आर बेसी के हाँ। ओ कल वाला ए, के हमरा एहन आदमी दुनिया में भेटतौ? ना, ना। मुश्किल छौ। चल लऽ लिअ की। छोटकी भौजी छै ना। हाँ, हमरा कनि चौक पर काज छै, कमजोरी होइए ने, जाइ छी एगो सुइया लऽ लै छी। ठीक छै, जाउ तऽ हम छोटकी भौजी से ठीक ले छै, लै जा बाबू ना हमर, जा। आउ। जा, पैसा दै छी ने, कहै छी की दोनी। छोटकी भौजी यौ, कहियो या अथी बैठू बैठू ना। के अहाँके ओतऽ देवर नहीं मिल जाओ बड़की भौजी। चलो तू बैसा, हम बात कर ले छी। हाँ हाँ हाँ, करू ना, करू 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 कनी। कहलो भौजी। हाँ। अरे पैसा दियो। पैसा दियो? पैसा तऽ सब जोड़ मोड़ के हम अपना बड़की दियादनी के दऽ देलियै। आई ओकरा देलिए? हाँ, हुनकरे तऽ देलियै अरे रहै। उ तऽ कहलिए तोला बार बजे तोला देलियो, तू अखनी कहै छी ओकरा दे देलियो। हमर ना हमर बौआ के बहुत तबियत खराब छै। हाँ, हमे मिजाज एने सनकल छै, मजाक मत करियो, जे पैसा जे देलो भौजी तोरा हमर माथा नहि सनकायल करू, हम टोटल पैसा हम अपना दियादनी के एकरो दऽ कल देलियै। अगुआ आवे वाला छै, एकरो पैसा देबे के छै, हमरा लगे पैसा मांगे छै आ हमर बौआ के तबियत खराब छै। माथा मत सनकाओ, जल्दी पाइ दियो जे भौजी देलो बेसी पैसा लबर दियो। लबर कहै छी ने, नहि करै लए एक बेर समझाबै छी, समझल करू। टोटल पैसा हिसाब किताब कऽ के हम अपना बड़की दियादनी के हाथ के दऽ देलियै हन। चलू, आइ आ कहलियै कतऽ फँसि तऽ गेलियै हम बुढ़बा सब? के हाँ दऽ यार, देबै। पता नहीं समझ ई कहै छै ओकरा दे देलियो, ओ कहै छै हाँ। एकरा दे देलियो। हाँ यार। आ बीच में तऽ हम दुनू लटक गेलियो। लटकि गेलहुँ। हाँ, मजाक बहुत भऽ गेलै, हम बुझै छी अहाँ मजाक करै छी। दियौ ने पैसा, जल्दी दे दियौ ने। जबान पता आ तू हमर देखियौ। नाम दोस्त की दियर छी जे तोरा संगे हम मजाक करियो? नहि, आदत छै ने इनका मजाक के, कनि नीक से कहियौ ने। हाँ, नीक से तऽ कहै छी। हाँ, हाँ। दियौ दियौ पैसा दियौ जल्दी। है कह देलियो हन। बाप रे बाप, की भेलै? की भेलै? समझाबै छियन तऽ। की भेलै बौआ, की भेलौ? देखियौ ने काका, ओतऽ बैसू, काका के बैसे दियौ तऽ। काका बैसू। बैसू बैसू बैसू। कहलियै जे अहाँके तऽ घरमे हम काज करै छी कते दिन, अहाँके तऽ ठाठ से जते घर बनलै सब हम बनेलियै। हाँ, हाँ। हमरे नाम बुड़बक लाल मिस्त्री, ई हमर चेलुआ छै। आ आज हम काममे ताहि दुआरे नहि एलियै, हमर बौआके बहुत तबियत खराब छौ। हाँ, ओकरा ले जे पड़तै डॉक्टर लगे, आ एकरा कल अगुआ आबै वला है, एकरो पैसा देबे पड़तै। ओ तऽ रास्तामे भेट भेलै भौजी, ओकरा बोले पैसा दियौ तऽ बोले बोले एकरा के दे दै छियै। आब एकरा लगे पैसा मांगे छै, कहै छै बोले ओकरा दे दे, कहू तऽ एना हेतै? हाँ? पैसा नहि देलको की? ना, आ भौजी एकरा पैसा दे देलौ, आ एक्स्ट्रा बढ़ियो कहलो कि 400 रुपया एक्स्ट्रा दे देलौ, ऑटो ले लिए। आ बता, रखनी कहै छै बोले पाइ नहि की देलौ। कहलकै? कहले 400 टका एक्स्ट्रा दे देलौ तोरा। ओ धोचे एहन बात हमरा बारे में क्या की कहलकै? हाँ। हाँ? एगो रुपैया नहि देलकै धोचे के तऽ मुड़ी पकड़ के मचारि देबै, एते तऽ टघरा देबै हम। हाँ? अरे एगो बाप रे रुपैया बाप। नहि, हम जानै छी की सब रुपैया हमर से भेजलक हन, हम लऽ कऽ ओहि मटकी खा खा कऽ चौरस भेल छै ओकर से, जे खुआ मलिदा खिबै छै आ रुपैया भेजै छै तऽ खा खा कऽ चौरस भेल जाइ छै घर में, ऊपर से अरे। पदमैना बनल जाइ नहि, छै। गंभीर बुझाइ हाँ? समस्या। अच्छा, एगो अच्छा। रुपैया नहि हम हमरा अहाँ देलक। चुप चुप चुप, ठीक। की चुप चुप चुप? मन बढ़ा के रखने छथिन हम अगिया के घर में, खिया पिया के पहलवान बना बना। पाइ जहिया से हम आइलो पाइ नहि लेबै, मोबाइल लेके चलि जेबो हम आज। है चल। देखियौ। मोबाइल लै छथिन। अच्छा बौआ सुन, हमरा वृद्धा पेंशन आ मिलल बुढ़वा छै। मिर्जा से ले रुपैया सबटा। जा। हमरा वृद्धा पेंशन मिलल छै, अब किछु पैसा हमरा पास अभी छै तोरा हम दऽ दै छियौ, फेर फेर मिलतै तऽ फेरो दऽ देबै, ठीक छै? तऽ ई बात देखियौ, ई दुनू मुगी पे आब हमर भरोसा नहि रहलो काका, भरोसा अहीं पे छियै। हाँ ठीक छै। अहाँ जेना हेतै हमरा पाइ दे दिअ। आ तबे हम काम करबा। हाँ, पूरा ठीक क्लियर छै। हेतौ ओकरे बाद हम हाँ काम तऽ अभी हेतौ। अभी लऽ ले किछु पैसा हम्म। आ किछु पैसा फेर आरो बाद में दऽ देबो, ठीक कते छै? तो दियौ। अभी राखि ले, अभी 1000 रुपया अभी देलू, अभी और बाद में। ठीक छै, चलवा तऽ चलिए में एडजस्ट कर लै छी दोनों। हाँ तऽ नहि तऽ आब दोसर बार पैसा देबै तबे हम सब काज करबै। हाँ, कहि देलियै नहि हाँ, तऽ एकर ठीक। बाद नहि अयबो हम। ठीक छै। पानो खा लेलियै, ताहि दुआरे बजैमे कनि दिक्कत होइ छै। तऽ ठीक छै काका, जाइ छियौ तब। हाँ चल, आब देखल जेतै की हेतै। बताब, ई छौड़ा जे पाइ पठबियै तऽ दुनू मौगी के दैया, दुनू मौगी तहिया तहिया के रखैया, ओकरा सूद दैया, ओकरा सूद दैया। हम देबै मिस्त्री के पैसा, जब तक बौआ हमारा हाथ में पैसा नहीं देबे ताबे घर नहीं बनतौ। तूहू बेटा छै तऽ हमहूँ बाप छियौ, से बुझ रखिहे, ई घर नहीं बनऽ वाला छौ। आब हम मिस्त्री एतै तऽ कहबै तू काज छोड़ि दे, आ जब तक ओ पैसा नहीं देत हमरा तऽ घरमे हम हाथ लगाबऽ वाला नहि छियै। हे रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।